जकर की कथा के शीर्षक अछि बदलैत समीकरण। तऽ कथा सुनू। जी। अहाँ सब अपन अपन टिप्पणी हम दुनू पीढ़ी से जानऽ चाहब। अंजना के माथ सुन्न भऽ गेल छलनि, आँखिके आगू अन्हार भऽ गेल छलनि। ओ किंकर्तव्य विमूढ़ भऽ कऽ सोफा पर पड़ि रहल छली। भोरेसँ जाहि उत्साह उमंगसँ भनसा घरमे लागल छली, काल्हुक बनल भोजन के मीनू देख देख कऽ रंग बिरंगक पकवान बना रहल छली, घर सजा रहल छली, से सबटा व्यर्थ भऽ गेल छल। श्रुतिके गप सुनि कऽ मोन बेकल भऽ गेल छलनि। साल भरिसँ कोना कोना कऽ पति नीरजके मना मना कऽ एहि कथा लेल तैयार केने छली। संगहि मोन पड़लनि 4 साल पूर्व के ओ दिन। श्रुति इंजीनियरिंग के पढ़ाई करे लेल बंगलोर विदा भेल छली। संग में जा रहल छलखिन पप्पा। अंजना घर में असगरे छली। घर में पुरुख पात नहीं होइत अछि तऽ स्त्रीगण के ने भानस भात में मोन लगैत छनि ने आन कोनो काज फुराइत छनि। अंजना सेहो अनमयस भऽ गेल छली ओहि दिन। किछु नहि फुरेलनि तऽ श्रुति के कमरा सरियाबऽ चलि गेली। श्रुति के पलंग पर फेरल कपड़ा आ किछु उपन्यास पत्रिका सब ओहिना छिटल पड़ल छल। अंजना सबटा उठा उठा कऽ सजा कऽ राखऽ लगली। ओही क्रम में एकटा किताब से एकटा पत्र नीचा खसल। अंजना उत्सुकतावश ओहि के खोलि कऽ पढ़य लगली। पत्र श्रुति के क्लास फेलो राहुल के लिखल छल। प्रेम पत्र छल। पत्र से स्पष्ट बुझना गेल जे दुनू के बीच अथाह प्रेम संचारित भऽ गेल अछि। राहुल लिखने छलाह, श्रुति अहाँके जीवन संगिनी बनायब हमर एकमात्र लक्ष्य अछि। आब दुनू गोटे लागि जाउ अपन अपन लक्ष्य प्राप्त करय में। जखन आत्मनिर्भर भऽ जायब हमसब अपन अपन अभिभावक से बात कऽ लेब। जाउ श्रुति, मन लगा कऽ पढ़ब, हम प्रतीक्षा करब। अंजना के पत्र पर पढ़ी आँखि नोरा गेलनि आ मोन 20 साल पाछू उड़ि कऽ चलि गेलनि, जेना हुनकर जीवन इतिहास के पुनरावृत्ति भऽ रहल हो। हुनको जीवन में कॉलेज लाइफ में रोहित एतबे लग छलाह, मुदा प्रतीक्षारत अंजना से हुनकर स्वीकृति लेने बिना नीरज संग हुनकर विवाह तय कऽ देल गेल। आइ धरि हुनकर मोन के एक कोन में रोहित ओहिना बसल छथि। मन में कचोट एखनो होइत छनि। मन आकुल कऽ प्रश्न करै छनि, नहि जानि रोहित के केना हेता, कतऽ हेता, हुनकर जीवन केहन बीत रहल हेतनि। हमरा बिसरि गेला कि एखनो याद करैत छथि। कोनो एहन जादू हेतै जे कतहु भेंट भऽ जैतै। सब तरहे सुखमय जीवन रहितहुँ प्रथम प्रेम हृदय में जखन तखन हाहाकार मचा दैत छल। जीवन के अंतिम सांस तक रोहित मन में बसले रहता। मन में इहो अबै छलनि जे जँ देवयोग से जीवन के कोनो मोड़ पर रोहित से भेंट भऽ जायत तऽ कतेक नीक होइतै। मोन कहे, तखन की एक बेर पुनः हुनकर प्रेम पाबि लेब? अंतर मन में घमर्थन होय, ई पाप होयत अंजना। नीरज एतेक आदर प्रेम दैत छथि, हुनका से धोखा कोना देल जायत? मोन कहे, हम एतेक पैघ पैघ गप नहि जानैत छी। प्रेम पवित्र भावना अछि, पाप तऽ किन्नहु नहि। भगवानो प्रेम करैत छथि, फिर हम मनु किए नहि? आ हम की हुनका से बलजोरी करब वा वह हम वा ओ की हमरा से बलजोरी करता? जे काज पवित्र मन से आ सहमति से हो पाप भइए नहि सकैत अछि। अंजना इहो सोचैत आ नीरज के पुछियो लैत जे अहाँके कहियो ककरो से प्रेम भेल? जँ भेल तऽ सत्य कहै छी, हम अहाँके हुनका से भेंट करे से कहियो नहि रोकब। के तऽ हम बुझै छी जे पहिल प्रेम जँ असफल हो तऽ ओकर पीड़ा कोनो आजीवन हृदय से बेधैत अछि। नीरज बहुत अंतर्मुखी छलाह, अंजना चंचला वाकपटु। नहि नीरज एहि से आगू अंजना से किछु कहियो किछु पुछलनि, नहि अंजना किछु कहलखिन। ओना ओ सब किछु बतबै लेल उत्सुक छली। शीशा सन के साफ मन छलनि अंजना के आ तेहने जीवन साथी छलाह नीरज। हुनकर एक एक खुशी पर न्योछावर रहैत छलाह। मुदा तैयो नीरज के अथाह प्रेम अंजना के मन से रोहित के प्रेम के नहीं मिटा सकल। 20 साल बादो हुनकर स्मरण से एखनो हृदय के धड़कन छितरा जाइत छनि। अंजना ताहि क्षण निर्णय लऽ लेली जे ओ जाहि संताप से गुजरल छथि ओहि से अपन युवा बेटी के अवश्य बचा लेती आ लागि पड़ली पति के मनबऽ में। संयोगवश नीरज एहि कथा लेल मानियो गेलाह। अंजना बेटी के अनचोके में खुशखबरी देबऽ चाहैत छली, तैं बिनु हुनका किछु बतेने राहुल के माता पिता से कथा के विषय में बात कऽ एली। आइ श्रुति के कोनो बहन नहि बजेने छलखिन, संगहि राहुल के माँ पापा के सेहो बजेने रहथि आ लागल छली भोरे से भनसाघर में पुआ पकवान बनबऽ में। श्रुति के ट्रेन 12 बजे आबऽ वाला रहे। श्रुति तऽ नहि एली, हुनकर फोन आयल, मम्मी हम नहि आबि सकलियो, तू एना कर कि पप्पा के संग कऽ कऽ तू ही आबि जो, हमरा कॉलेज में फंक्शन अछि, संगहि तोरा सबके समीर आ हुनकर परिवार से सेहो भेंट करा देबो। हम आ समीर अगला महीना कोर्ट मैरिज करे के फैसला कऽ लेने छियै।